गेली बहुत ज्यादा। ए तो बढ़िया से जाम रास्ता में। तो बढ़िया से नहीं जाब तो कोनो रास्ता में एरोप्लेन चली छै, हमरा उड़ा देतै। आ ओने से हम तो एगो साड़ी ले आएम। जाइते फरमाइ छी। अच्छा कोई बात नहीं, ले ले जा, ले ले जा। भैया बैसल है, भैया काला माथा पर हाथ दऽ के बैसल छै, कोनो प्रॉब्लम? प्रॉब्लम ई है जे पैंट किन देले, शर्ट किन देले तक बढ़िया, एगो चप्पल नहीं है। तो इतना बड़का प्रॉब्लम तो हमरा कहता ना, लेने आबो, ओनी से आबो ना, ड्यूटी से आबो तो लेने आबो। हेतै आप खुश? तू चल जा के निमन नहीं लगे भाई रहो घरे। आप कथी करू, पैसा कमाबी तब ना सब गोरा के फिर चलतो। तोर एगो पैर मतलब प्रॉब्लम है, आप तू तो कमा नहीं सकै छौ, हमें कमाबो तब ना सब गोरा के फिर। हमरा तो बातरस के शिकायत है, चलो में तकलीफ होय। कोई बात नहीं भैया, तू बैठा ना तो ये आशीर्वाद दा कि जब तक हम जिंदा छियो ना भैया तोरा कुछो के कमी नहीं होय। खुश रह भाई, खुश रह। चलै छियो तऽ। कथी तोरा हम कहियो दिल के बात, हँसि कऽ बजै छी तैयो जाइ छी, कानै छी तैयो जाइ छी। तू जाइ छै काम करऽ, तोहर परिवार एते हमरा डाँटैत रहै, हेफैत रहैए, कोनो इज्जत नहि करैए। आब हमरा पैरसँ अपाहिज छी, बातरस हमरा पकड़ि लेलकै जे चलऽमे तकलीफ दैए। तोहर सारो दुनू तहीमे सँ हरदम हुरपेटैत रहैए। घर द्वार हमर है, जीत चलबै तोहर बहु तोहर सार सब समझमे नहि अबै। अखनी तक दुनू सुतले होके, मेहमानी में आयल होके। ए, कथी पर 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 फर फर करै छ? कहाँ कतू बोलै छी? नहीं तो तू बड़ी ते नहीं मटन में बाटली हैं। कहाँ कतू बजै छी हम? ए सार नहीं कथू बजै छ त कथी तोर बहिन वही से बजियो आइए तक सुनाई है। चल रही है। आय एना अपना आँखि बहिन बुझ रही की? सार आँखि निकाल के गोली गोली खेले लगबो। कहाँ कतू हम बजले? हमर भाई गेलै ड्यूटी में तऽ। आ सार ये ते नरम भ के जब बदला तो से टांग हम तरम कर देबो। इहो हाँ। टांग इहो टांग तुल लेबो एटा आ पाने बना देबो। बना देता हम सार के बनाता। निमने नीचा पान बना देती एतला। नहीं हम कथू नहीं बोलबे आब, नहीं कथू बोलबे। जेना ई मुंह बंद चला तो कथू जब बदला त मुंह में मुजा कोच के मार देबो। हैं चल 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 चल। आँख ने गुर्रा हमरा पास जीजा ना छा त- चिताइल लेबो दुनू आँख चिताइल तो डोरी डोरी खेलबो। निकाली तरे निकाली ना, निकाल अभी त। लह रही न तो या त तू होटी मारम चलती तब न। सार अभर एक्टिंग जे कैले त यही कान के गुजी वही कान में धो देबो। चल, हैं। चल, अपना ए, घर हमरे, भाई हमरे कमाए, आ तू सब मुफ्त के दाना तोड़े छ ना, आ हमरे डांटे छ उनटे। ए चुप आब एक शब्द नहीं बाजा, रुका तोर हमें लाज बहुत दीदी दीदी चला चल कोई धन भट दीदी चला जा न तोर बहिन के डर से तो हम चुप रहे छी, तो तोरा सबके जाता कथी भेलै? जैते ई सार कते थुथुरलो जीवती आई है हमरा भाई, चले कि मारै है। आ जा बाजै छी हम बीच में तकेला बीच में बाजा चुप लगले रह, है। एक गोरा के कह दे। ई सार कहिया घर हमर सब चीज हमर आ तू सब कथी रंगदारी करे छन, केहन केहन बात सब बजै छलै सब चीज जकर है त हमर कहाँ चल गेलै से कही ना। आ बोलै छी केना तोरा पर बोललौ? हे या मुँह ने बता लागे रे ता बोलै है तभी त तौआ दी त प्या प्या बोलै छली। ए कनिया कहाँ कुछो बोलै छी हम? तोर भाई जे कहै छो ओकरा बात पर उड़ै छ। माय तऽ कुछो बजलियै तोरा बारे में उल्टा सीधा? तोरा भाई सब कतबे बात कहलियै कि घर हमरे है, भाई हमरे कमाए है, आ तू सब हमरे डांटे छ, ता जबरदस्ती सब ठुनका तुनका चलबी कह तऽ मतलब कुछो नहीं फुराइए। दै छी देखै छी साफ फेर झूठ बजी, कते झूठ बजती। एकर झूठ बोले के आदते है। पूरा ठंडा लागल है तब। देख कनिया समझा दह भाई के, हमरा तक तो ठीक है, हमरा खानदान के बारे में उल्टा सीधा बोलतो आ बदल छी हमरा भाई सुखरा के कहै छी सब बात। तू सब हमरा कम उछनर देने छा, हम बर्दाश्त करते करते बर्दाश्त से फाजिल हो गेल। एक टाइम के हम अपाहिज भऽ गेलियै के मतलब कथी? तू सब ढोल समझै छ, सब बजबै छ हमरा। ए सार कथी सुखरा कथी कर ले तो आय ई औरी जे देखब औरी जे जे तोड़ दिया, तोड़ दिया ना के ई खाइ छै ना भाई तेकर जबान बढ़ल जाइ छै। यो लोची नहीं रे थाइला दम ने दुर्गा पादे पादे मुर्गा मुर्गा, कर त कुछ कर ना कुछ कमाई ना चल रे कमाइ यार छै। सती वाला आय एकरा एते खाना मिली है ना रंग बिरंगी के हाँ। तै पर सार के फुराई। आइ से बंदे कऽ देबी सास से। अब बंद आइ से नहीं अभी बंद जे तऽ बंद रही थपाई बाप। काल्हि परसू से बंद करके आइ एकरा नून रोटी दही आ काल्हि से पानि रोटी दिहे सार। आ पलटू तऽ फूटल लोटी दे और डिबे लोटी है। हमरा भाई सबके देख देख के जरैत रह। ने कहिया गोर लागै छियै, सब चीज करिया से करिया, खाना पीना नहीं बंद कर, एकदम मरि जेबो हम टांग के दुख से, तम अपने अपाहिज भऽ के दुआर पर देखै छौ हरदम रहै छी बैसल। एना नहीं कर, हम नहीं कहबै भाई के, कोनो बात नहीं कहबै, हम बर्दाश्त कर लेब, एतेक बेइज्जती एतेक मारि बर्दाश्त हम कर लेब, नहीं कहबै भाई के। हाँ आबै ला लाइन पर चुपचाप खाना खा आ चुपचाप बिलाई लेखा कोनो कोन पकड़ के बैठल रहिया। बोलो तो नेप धारी नहीं देती थी। कथी खाना बना? अपने ला। हाँ अपना वाला। अपने लागी मछली बनैले छियै आ ओकरा लागी रात के रोटी आ चटनी दे देबै। लाग तर बतिया लोथी ने। हाँ बसिया वाला रोटी। द दही ना उ टूटा लड़का है खा ले। मिरचाई the दही पीस के सार के। चल पीस चल। कुछ तू ओने ध देबी चल। हाँ की बात खा ले। हमार भाई अबे ड्यूटी कऽ कऽ तब पूछैत रहे भैया खैला कि नहीं खैला। हम तो बाबो के डरसँ, बाबो के भाई के डरसँ कहैत रहै छी खैलियै। परसुओ खुमाने रहे मांस 2 किलो, एकोटा जे पीस देलकै। हमर भाई पुछलकै खैला भैया मांस, तऽ हम कहलियै हाँ भाई खैलियै। आ रातिो खुमा माछ लेने रहे, एकोटा पीस नहीं देलकै। हमर भाई कहै के टेम टेम पर खैया। हमर तऽ दुख के पहाड़ गिर पड़लै कि एक टांग से अपाहिज भऽ गेली, दूरा पर हरदम बैसल रहै छी। ओहो कते दुख है फगुनिया भैया के, सुखरा के जाके बतावे पड़ते, एकर सारो सब बड़ दुख दे है, जाइ छी बतावे ले हम सुखरा के। सार हमरा बस के सार तऽ जेना कि तेज पता सार के केतनो निमन काम कऽ के देबै ने तऽ सार के गुस्सा आबे करैत रहे। तेज पता खानदानी बवासीर, बाबो के बवासीर, ओकरो बवासीर, ओकरा सुन तऽ गोन में चप्पल ऊपर से जूता कतऽ गेल छौ तोरा? हम भोरे से ताकने फिरै छियै। ड्यूटी गेल रहलियै ऑफिस। ऑफिस गेल छलै। एगो बात के था हा कथी? कि तोर भैया कते दुख में ओकरे ला जूता ले लिअ, भैया ला जूता ले लिअ। हाँ। पहिले पूरे बात सुन तऽ ले। हाँ। तोर भाई कते दुख करे मालूम है? तऽ आब अपाहिज है, आब हम की कर सकै छी? ओकरा गोर में दर्द होइ छै तऽ दुख भऽ जाइ छै। से वाला दुख नहीं कहै छी, एकदम टेंशन तो तोर भैया पर बहुते तनाव हो। एक तऽ तू तऽ दुख देबे कर छी, ऊपर से तोर सार सब जे दुख दे से। है सार माथा उथा सनक गेल की? कथी के दुख दै छी हम? तऽ तू नहीं दै छी दुख, नहीं तोर घरवाली दुख दे हो आ तोर सार सब अभी नहीं कते कट चढ़ि बढ़ि के जकरा पर बजैत रहे आइ कुहे कुहे के कानै छलो, हम देखलियौ ग, सब बात सुनलियौ ग। हमर भैया कुह कुह के कानी रहलियै तऽ? आ हमर सार आ हमर घरवाली हमरा भैया पर बजै छलियै। तऽ एकदम चढ़ि बढ़ि के बजै छलो। तू सपना आयल उपना आयल होबे, सपना कहूँ देख लेलो। हमर भैया राजा जेखा जी छी, राजा जेखा। सार माय मरि जाके क्रिया खा जो, नहीं विश्वास तो जाके देखी तू अपन नुका के तोर भाई कानैत होतो। ई सार माय मरे क्रिया खा लेलकै के चोटी, कहीं सही में तऽ ना एते दिन से नहीं करी छलै, अचानक हमरा भैया के कला दुख। ठीक अरे ही ले, सार, सुन। ठीक ही तोर बात अगर सही हो तो ठीक हो, अगर गड़बड़ निकल गेलो ना छड़ा, हाँ। ए जूता हमर भैया नहीं पहनतु तोरा देह पर मार मार के जूता तोड़ दे। ठीक है तू जाके पहले देख अपना भाई के आ तब सार तू हमरा कहिए गलती है विशाल जो। ठीक है घर में आग हम फूक देबू, जानी छै हम कोन कुपातर छोरा छी अगर। पहिले जो जो। ठीक है ठीक है हमरा भैया के दशा